धंधा सब पड़ले है छौड़ी कहलकै कि नहि कहलकै। बौआ कथी तू सैतै छै हैं? तोरा भाई हौ से तू सब सैतै छै? मामा के बेटा कहलकै अबै, ओहि के लागी सैतै छी सब किछु। ए मामा के बेटा कहलको है अबै? हाँ। ए, तऽ कखनी कहलको अबै? कहलकै किनका देर में अबै छी। सबके घर में है नए मेहमान से भरल, सबके घर में बेटी अबै छै, मारे रंग के मिठाई सब अबै छै, की की अबै छै। धंधा तो नोरिया लेला। हाँ माय अबै छी पैरा ताकि कऽ। हाँ देखो ना अबै छै कि नहि, देखो ताले धंधा करै छै। कते समय भऽ गेलै, सबके राखी बन्हा गेलै, हमरे भाय नहि आ रहल है। कथी भेलो? माय सबके राखी बन्हा गेल होते, हमरे नहीं आ रहल, हमरो भाय नहीं अभी। ये कथी कहियौ हम, भगवान तऽ हमरा देने रहे, कोनो नहि देने रहे, हमरो देने रहे बेटा, भगवान छीन लेलकै। किया नहि गेलै भगवानके हम की कयने रहियै, कते दुख देने रहियै से हमरा। आब देखी तऽ सबके घरे है कते गम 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 कथी मिठाइ सिठाइ तरुआ तरकारी कथी, आ हमर घर सुनाकार लगै छै। हमरो नहि बुझाइए बच्चे, हमरो बुझाइए नहि से हमरो बेटा रही तऽ हमरो सब बेटी आयत, घर हमर भरल रही, तखनी घर सुनसान है। टाइम बहुते भऽ गेलै। ओहो नहि अबैत होतै, तेला चिंता करै छै। हमरो बड़ मनमे तकलीफ अबै हब, लोक सबके घर देखै छी हरा भरा है, हमर घर एहने हब, तऽ हम की करू? भगवानके तऽ कते हम फुटि फुटिके हम अकेलेमे कनै छी। तू किया नहि गेलही? माय माय छै। हाँ हाँ या आओ आओ बौआ आयो ना। दीदी। हाँ गोर लगली, तकबो नहीं कैले। केहन छै? ठीक छै ना? हाँ ठीक छी। तोरा केला ना गर लागि गेलू? कथी भेलू? मन खराब हब। हम पूछै छियौ तऽ कथी करै अयले हँ, केकरा राखी बान्ह अयले हँ? केहन बात तो बजै छै माय, हमर ई नैहरा है आय। हाँ। तऽ हम अपना माय ला नहीं आउ, अपना बहिन से भेंट करऽ नहीं आउ? हाँ तऽ ठीक है, अयले हँ तऽ बड़ बढ़िआँ है। मारे कनै छलहुँ कैला? केकरा राखी बान्हू, केकरा अथी करू, ताहिसँ हमरो बड कनलियै हम। दूरसन कहिया। ओना एगो बात कहियो माय? हाँ। मौसी बेटा के छली हम फोन कैने। हाँ। हमरा कहल कि आ बहिन हम अबू राखी बन्हाब। हे इहो मामा बेटा के कहै छै हमरा फोन कैने छल से अथी। तऽ अथी तऽ केकरो बान्हि देली तऽ भऽ गेलै। हाँ नहि हाँ हाँ चल जो बौआ, ओहि जे रौदा लगै छौ, चल ने ओहि ठंडा में बैठिए। हाँ तऽ अपने दूर आहे तऽ केला नहि बैठल जो माय। बौआ चटैया ले ले। आ माय आ। हाँ चल। ताले भाइयो सब अतै। हाँ वही जे पैरा तकी है। हाँ आ चल आ ताले गप सरापा कर ना, जे जे मन हो तू कथी कथी जमाइ? सोचला के बात। हाँ बिछाइ जा। गे माय। हाँ। अइयो तऽ भरि दिन खैरा रही हो, तो बड़ निमन हवा आबै हो। अहिए बैठल रहै छियै। अहिए बैसी छै? हाँ, चारि गोरा आइ जा। या, या, ले, पियो चाय लेलै। या। देखिए हम अभिये कहै छलियै हमरा केना घरमे छै दीदी? कोइ नहि। ठीके छियौ। बैठ बैठ गे माय। हाँ। हमी रहले डिम्पी के फोन कऽ देने, कहलिए चल ओए भाई सब अथी तऽ राखियो बान्हि लेब आ माइयो से कनका भेंट भऽ जाए, सब बहिनो के भेंट भऽ जाए। हम तऽ निसोहर भऽ गेल छलियै, ओहो कहै छलियै, हमहूँ कहने छलियै से हमरा घरे कोइ नहि है। केहन बात बजै छै माय, तो देखी न कही न केनका आइ गे, हम सब नहि छी तोरा ला। हाँ तऽ चेत तोरे सुनला कहने छलियै, ई मारे कहै छलियै से तब हम कहलियै तोरा भाय रहौ नहि तऽ भगवान छीन लेलकौ, तऽ आब की करबिही, नहि कान। भगवान के हमर भाई कते प्यारा लगले जे भगवान लऽ गेलै। लऽ गेलै। एगो बात कहियो माय? हाँ। एहि संसार में हाँ। सबके केकरो न केकरो कनी मनी कमी, सब चीज सबके भरपूर न है। नहि आ नहि। एगो बात सुन ले। हाँ। बेटा है केकरो, केकरो बेटिए है, है, तऽ की भऽ गेलै? एहने संसार चलै चलै छै। आइ तऽ के नहि। हम सब बेटी छी, तोरा कथू के तकलीफ हौ? नहि नहि हबा। आँय? नहि। जखनी तू खोजै छियै जमाइ सबके, जखनी खोजै छी अबै कि नहि अबै? अबै छै कि हमरा सब चीज भरपूर है। ई मारे कनै छलहुँ ताहि लागी हमहूँ कनलियै। केनका तऽ हमरो सबके बुझाइए, तऽ आब की करबी हे? हाँ। अते न मौसी के बेटा हाँ। आ मामा के बेटा बान्हि लेब। बान्हि लेब, हाँ, हाँ, हाँ। शौक पूरा कऽ लेब। कऽ ले। हाँ हाँ बड़ चिकन। मुदा बड़ी बेर कहलक अबै छी माय गे, अभी तोरी नहीं आलो। तैसे तू सब एल हो? हाँ उहे कहलक बहिना। मामा के बेटा कहलकै जे अइबे करै छै कनिके देर में, उहो नहीं आलै। किनका फोन करती ये, हमरा बैग में फोन लके आता। लका तब सबके फोन करो त। हाँ कह दै सब छी। कैले है। आइ गे केना से ससुरा में कह न। ठीके छै। ले दी। कोनो चीज के दिक्कत नहीं। सास ससुर दुख त नहीं दै छौ? नहीं, बड़ बढ़िया आ है। मेहमान? मेहमानो बड़ बढ़िया है। गे माय हमर दी आदमी सब सब नहिरा गेलै तैयारी भऽ ए तऽ हमहूँ अयली, अकेला नहीं आब। ने चलि अयले हँ। सब बहिन सबसे भेंट घाट भऽ गेल, हमरा माय के देख लेली। अति खुशी हम भऽ गेली। थाम my phone लगबै छी, रुक। फोन कर। बिजी बतबी माय गे। हाँ? कतू बतियाइ होतै। जाहो रहतै। कनिका देर बाद कऽ दियहिन हो ना। हाँ। आ तऽ दोसरो के करही ना मामो। हम मौसी बेटा के केलियो, मामा बेटा के लऽ करै छी नंबर। करही ना। ले करतै। ले। कहै छी उपलब्ध हो न सके ना, कहूँ अभी होतै रास्ता में होतै। हाँ ड्राइविंग करैत होतै। एक रति देखी तऽ। तनी देखही ना। एना करती माय गे। हाँ। ओरियाइयो के तऽ धरती। चल ना तले ओरियाबो कर ना भनसा भात के। ओहो सब गेल होती ना अपना अपना बहिन से हाँ, बनाबऽ हाँ। सबसे चल ना बढ़िया ताले के भनसे औतै। भात कर ग ना जो ना। हाँ चल चल थरिया बर्तन सब ओरियाबै छी, चल चल माय चल। अभी गे? नहीं दीदी नहीं अभी है। आ तू सब चल ना, हम फोन लगाबै छी। चल। चल घरे में चल। चल। हाँ गेल भैया। कखनी अयबो? साँझ पड़ल जाइ है। लाल परी दीदी नहीं आबऽ देलको है, घेर लेलको है। अच्छा नहीं कोनो बात है, आ होती नहीं कोनो बात है। ला नहीं आबऽ के छलियै तऽ पहिने कहि दित, आस दऽ कऽ निराश कऽ देलक। एक बेर मामा बेटा के देखै छी। उपलब्ध हो न सके ना, तखनी से एकर मोबाइल उपलब्धे नहीं होइ है। हमरा बुझाइए आबऽ चलते स्विच ऑफ कऽ देलकै। कथी कहलक हुआ? कथी भेलौ? सुन न कहै छियौ, मामा के बेटा कहै छी बोलू लाल परी दीदी नहीं आबऽ देलक, ओ ओनिए है। आ ओ वीरेंद्र भैया के तऽ फोने नहीं लगी, हमरा बुझाइ स्विच ऑफ कऽ देलकै। नहीं होते आवे के मन नहीं है। हमरो तऽ तेहने लागि रहल है। गे एगो बात कहियौ, केहनो होइ तऽ अपन अपन होइ छै बुझली। ओकरा बुझाइ होती तीन बहिन है, जाय तऽ खर्चा लागि जायत, नहीं तऽ राखी बनाबऽ नहीं होती साल भर के पबनी ही तऽ। तो नहीं आबऽ के छल तऽ पहिले कथी कहलकौ आ? रास्ता में माय अभी चल ना। आँय? चल अबे चल चल, हाँ घर में चल। कथी भेलौ आ? आँय? बाज ना। बैस न। नहीं आबऽ के छलै भैया सबके तऽ कहि दित, हमहूँ सब आस लऽ के नहीं अयती, अयती माय से भेंट घाट कऽ लीती, बहिन सबसे भेंट घाट कऽ लीती, बिहान चलि जैती। हाँ। आ आस दऽ देलक आ नहीं आयल। कहलकौ नहीं अयबे? एगो तऽ कहलकै नहीं अयबे, एगो के फोने नहीं लगी, स्विच ऑफ कऽ लेले होते। नहीं होते आबऽ के मन माय के दिए दुआरे। जे हम कहै नहि हमरा छियौ। सबके तऽ कथू नहीं चाहिए, अयतै हाँ। हंसी खुशी आई के दिन बिता लीती, उहे बहुते हमरा सबके लेल। हम सब कोनो चीज लिए लागी मरै छी। ओही ला तऽ हमरा दै छी भोरे से छाती फटे, ई चोरी कने छै। तू तऽ जनबे नहीं करे, हमरा बेटी सुन के कोई नहीं देखऽ वाला। गे माय साल भर के दिन नहीं राखी। नहीं आबऽ के छलियै तऽ कहि देतिन नहीं अयबे, आस लगा कऽ नहीं आइला। ऐसन के दिन में हमरा सबके निसोर कऽ देलक। कोनो रोम नहीं भाई, भगवान छीन लेलकौ, भगवान के तो हम की कहिए, कते गाली दिए से हमरा बेटी सुन के चोहर कर देला। की जाने गेली आई के दिन में भगवान हमरा सब के एते बड़का लीलो करे के लागी हमरा के भाई के ल गेले। तखनी से तोरा समझाबी छियो भाई, लेकिन हमरा अपने रहे हमरा छाती फोटी भाई लागी। सब दिन तो जना तेना मुदा राखी में नहीं बर्दाश्त हुई भाई, बड़ी याद अभी भाई। भोरे से ही कंते आए। चुप चुप सब चुप। की भेली चाची के सब आदमी कोनी छे? चाची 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 केला कोनी छी? सब आदमी कोनी छी, सब परिवार की भेला? ए बौआ बना कैला कने छै एकरा सुन के हम कहली तू कैला अयले ह, त हमरा मामा के बेटा कहलक जे हम अबै छी तू चल, हमरा बहिनो के बेटा कहलकै अबै छी चल। आ ओहि ला ई सब अलै आ नहि अलै, कहै छै नहि अयबै, एगोरा के फोने नहि लगै छै, आ एगोरा कहलकै हम नहि अयबो हम बिजी छी, ओहि ला कनै छै ई सब। जे भाय न है तब की करू की सब राखी के दिन में। वही के लागी टेंशन नहीं लिया अपने, हम छी ना मान सके हमरा भाई, वल्ला मान सके हम बांध द भगवान तो कोनो भाई अलो ना ला सच भैया बनियो एकदम एकदम बांध सकी छ ला। आबा भैया ये बैठ बैठ ओइ पर आब आब बिछाने पर बैठ आब। हां तू आइया जो, तू आइया जो, तू आइया बैठ बैठ बैठ, तू आइया भाई अपने आ बैठ ला हमर या बैठ ले ना दिया लेस ना। ऊपर वाला बहुते बड़का है कनला हा त भाई तो चलि अलो ह, खून से अपन खून से नहीं होइ छै कोनो भाई, चलू तू अपने खून भेलो सब दिन भाई उहे रह। की कहियो भैया, तखनी से टीका बनेले बनेले टीका सुई गेले, कथी कहियो। कते सब कोई रहले आ दुखित में। हमरो एकेटा बहिन आई छलिए बनने राखी, आई आई से हमरा चारिटा बहिन भ गेल। हां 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 ठीके कहै छौ भैया हो, खून के रिश्ता से बड़का होइ छै दिल के रिश्ता। दिल का रिश्ता। ऐसे हम सब तोर बहिन भ गेलियो, हमरा सबके घरे अइहा जइहा भैया एकदम अबै। आते की आइ के बाद प्रत्येक साल यह बना राखी तो सब हमरा। हां आते ले बहिन बा बहन दो पहले भैया के अथी आरती देखो ना, पहले आरती देखो। हाँ आरती देखो। हाँ दा आ टीका लगो। हे भगवान। हाँ आ फूल धर, फूल धर। हाँ बन तीनों बहिनी लागी किनलकै राखी से, मामा के बेटा अतै उ सब अतै आ पैरा तकिते तकिते केहन है मिलतै। तू बान बौआ बान। छोटी भेली? हाँ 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 सब कुमारे है अभी। सब कोई प्रणाम कर लिया। मिठाई खियाबी ना? मिठाई खेली सब बहन उहे खियाबै छै, लड्डू खिया ना भैया के, के सौंसे खिया ना, फोड़ के खिबियो भैया के लड्डू। ठीक है आइ के बाद आशीर्वाद आ भैया हमरा सबके दिन आशीर्वाद। आइ के बाद प्रत्येक साल हम अब राखी बनाबे अब तो सब भाई के कहियो कमी नहीं महसूस करिया, चाची हम हाँ। कहि देली हाँ। अहाँ के बेटा आइ आइ से हम भेली आ ठीक है आइया भैया हमरा सबके घरे एकदम आबो हाँ। भैया ई तो की करै छै नहीं दह नहीं दह नहीं बौआ नहीं दह एहि के तोरा जरूरी बान्हि ना देलको है इहे खुशी आशीर्वाद दा हाँ आ ई प्रण कर कि आइ के बाद भाई बहन के रिश्ता कहियो नहीं तोड़बो कहियो हाँ। नहीं टूटतो। सब उ फर्ज निभाबू जे एगो भाई के बहन के लेल होई है खून के रिश्ता से नहीं होई सबसे बड़का ई संसार में लोग अबी या रिश्ता बनबी या उ निभाबी उ बड़का उ होई। बड़का होइ हम देखलियो तो जाइ छली देखली तो सब कनैत परिवार में आइ खुशी के दिन में भाई बहन के हमरा बहुत दुख लागल छल के बात के मगर हमरा बहन जे भेट गेल बहुत खुशी लागल हमहूँ सब आइ बड़ खुश आइ छी से हमरा बच्चा सबके आइ के दिन में भाई भेट गेलै माय कोनो दुख नहीं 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 दुख एकदम खुशी छियो भैया हाँ हाँ लिए तऽ सबके भाइये नहि रहै छै केकरो बहिनो नहि रहै छै तऽ एहने होइ छै आ तोर भाय चलि गेल ऊपर तऽ भगवान तऽ भेज देलकौ ने कोनो हाँ भाय के। हाँ बड़ खुश छी माय हम सब तब एहने होइ छै संसार एहने चलै छै आ ओहि ला दुखित नहि होइ छै कहै छलियै हमहूँ कहै छलियै से भगवान बेटा हमर रहै तऽ हमर बेटी सब सब खुशी खुशी भाय रहितै आ देखी कते बढ़िआँ सोचलो छलै से भाय अतै भगवाने पठेलकै है ना जानकी जी पठलकै महादेव पठलकै हाँ हाँ चला खुश रहा